कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। राप्रपा राजपा के महाधिवेशन में बंद सत्र में नाराबाजी। स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के निर्वाचन के चहल पहल जनकपुर रारावा कैंपस में शुरू। किछु पार्टी के ब्राह्मण नेता जनता के एक होबा नहीं देने नेपाल परिवार दलक अध्यक्ष ढकाल के आरोप। सरकार संग वार्ता नहीं कर के आंदोलन दलक निर्णय। सरकार निर्वाचन के मिति घोषणा कर आतुर रहल रेग्मी के कहब। सद्भावना पार्टी के अध्यक्ष महतो काल्हि सँ बैसता अनशन पर। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी आ राष्ट्रीय जनशक्ति पार्टी के एकता महाधिवेशन बंद सत्र में आई नाराबाजी भेला अछि। आलो पालो नेतृत्वक विषय में कार्यकर्ता सब विरोध जनौला बाद छलफल समेत अवरुद्ध भेल छल। नेता सब बीच सहमति भेलाक कारणे आलो पालो नेतृत्व समन्वय विरोध भेला बाद बंद सत्र अवरुद्ध भेल राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपालक नेता अलाउद्दीन अंसारी जानकारी देने छलखिन। राजपाक सह अध्यक्ष प्रकाश चंद्र लोहनी रखने राजनीतिक प्रस्ताव आ राप्रपा महामंत्री परशुराम खपुङ पेश केने विधान संशोधन मस्यौदा पर छलफल करा के हल से विरोध भेल छल। राजधानीक बालचुटी में रहल पार्टी पैलेस में जारी महाधिवेशन के बंद सत्र में जनजाति, महिला, दलित, मधेसी संबंधी अलग अलग कार्यपत्र समेत पेश कयल गेल छल। सोभियो निर्वाचन नजदीक आबि रहल समय में जनकपुर स्थित राराबा कैंपस में निर्वाचनक चहल पहल शुरू भेल अछि। आगामी सोभू निर्वाचन में अपन अपन मतदाता संख्या वृद्धि करबाक क्रम में छात्र छात्रा के नामांकन के क्रम में राराबा कैंपस में विद्यार्थी नेता सब बीच विवाद भेल अछि। विवादक कारणे विद्यार्थी नेता सभक एकटा समूह कैंपस प्रमुख एवं लेखा शाखा में तालाबंदी सेहो कयलक अछि। अपना के सोबियू सभापति के उम्मीदवार के रूप में दावा कर रहल विद्यार्थी नेता ज्ञानेन्द्र झा ज्ञानू कैंपस परिसर में आइ पत्रकार सम्मेलन कऽ किछु गुंडा तत्व नामांकन में अंतिम दिन काल्हि नामांकन प्रक्रिया अवरुद्ध करने आरोप लगौने छलखिन। नामांकन के लेल दाता भऽ चुकल करीब 146 विद्यार्थी के काल्हि नामांकन भऽ रहल समय में सोबियू निर्वाचनक उपसभापति सोबियो उपसभापति श्रीराम यादव, सचिव सुमंत यादव सहितक विद्यार्थी नेता सब कर्मचारी सुकन दास, संजीव शाह कर्मचारी के संगे किछु विद्यार्थी के संग दुर्व्यवहार केने झा आरोप लगौने छलखिन। भर्ना कराबा आयल विद्यार्थी के नामांकन करबा सँ रोकऽ के केकरो अधिकार नहि रहल कहैत नामांकन प्रभावित भेल विद्यार्थी के भर्ना नहि होबऽ धरि तालाबंदी जारी रहतैक झा जानकारी देने छलखिन। एम्हर सोबियू सभापति नरेश यादव नियम सँ 5 बजे धरि बंद भऽ जाय वाला नामांकन प्रक्रिया राति अबेर 9 बजे धरि सुचारू देखल गेलाक बाद दुनू पक्ष बीच सामान्य विवाद भेल जानकारी देने छलखिन। किछु विद्यार्थी नेता सब कैंपस प्रशासन पर दबाव दऽ कऽ अबेर राति धरि नामांकन प्रक्रिया सुचारू करौने हुनक आरोप छलनि। दू पक्ष बीचक विवाद उग्र रूप लाक बाद जिला प्रहरी कार्यालय धनुषा सँ गेल सुरक्षाकर्मी के टोली स्थिति साम्य केने छल प्रत्यक्षदर्शी सब जनौलक अछि। नेपाल परिवार दलक अध्यक्ष एक राज ढकाल किछु पार्टी के पैघ ब्राह्मण नेता नेपाली जनता के एक नहि होबय दऽ रहल आरोप लगौने छलखिन। पार्टीक राष्ट्रीय जनजागरण अभियान के क्रम में आइ जनकपुर पहुंचल अध्यक्ष ढकाल पत्रकार भेंटघाट कार्यक्रम में कांग्रेस, एमाले आ माओवादी तरफ इंगित करैत एहि पार्टी के नेता सब जाति पाति के नाम पर नेपाल के विभाजित करैत देश के बर्बाद कर रहल आरोप लगौने छलखिन। नेपाली जनता बीच भावनात्मक रूप में एकता प्रमुख कारण एकता नहि होबा के प्रमुख कारण ब्राह्मणवाद प्रमुख कारक तत्व रहल हुनक टिप्पणी छलनि। छोट पार्टी सबके अवरोध करऽ के उद्देश्य से तीनू दल थ्रेशोल्ड के प्रावधान लाबऽ जा रहल हुनक आरोप छलनि। नेकपा देशवादी सहितक आन्दोलनरत दल सब अपन शर्त पूरा नहि होबय धरि सरकार उच्च स्तरीय राजनीतिक समिति संग वार्ता नहि करऽ के निर्णय केलक अछि। आइ बैसल दल सभक बैसार सँ एखन वातावरण बनि चुकल निष्कर्ष निकालैत एखन के अवस्था मे वार्ता नहि करऽ के निर्णय कयल गेल अछि। वार्ताक लेल एहि सँ पहिने आगा घुसकौने तीन बुंदे शर्त पूरा होबा फरक के विषय मे अड़ान कायम रखने नेकपा देशवादी के पोलिट ब्यूरो सदस्य हरिभक्त कड़ेल जानकारी देने छलखिन। चुनावी मंत्री परिषद के अध्यक्ष खिलराज रेग्मी निर्वाचन अध्यादेश के अंतिम रूप देवा सरकार लायक चुकल बतौने छलखिन। ओ दल सब संग छलफल भऽ रहल आ दल सब मिलला पर मात्र संविधान सभा सदस्य संख्या अध्यादेश के रूप देल जायत बतौने छलखिन। काठमांडू के कोटेश्वर महादेव क्षेत्र विकास तथा व्यवस्थापन समाज बनौने क्रियापुत्री भवन के उद्घाटन करैत मंत्रिपरिषद के अध्यक्ष रेग्मी निर्वाचन कानून के पूर्णता संग निर्वाचन मैत्री वातावरण के लेल आवश्यक पूर्वाधार के व्यवस्था कर निर्वाचन मिति घोषणा कर सरकार आतुर रहल बतौने छलखिन। ओ देशक राजनीतिक स्थायित्व के लेल निर्वाचन आवश्यक रहलाक कारणे सकारात्मक भूमिका निर्वाह कर आग्रह कयने छलखिन। पूर्व प्रधानमंत्री एवं नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल आ इंडोनेशिया प्रस्थान कयने छलखिन। Centrist Asia Pacific Democrat International कावरी के सम्मेलन तथा दोसर साधारण सभा में भाग लेबाक लेल ओ आइ दुपहर ओहि तरफ प्रस्थान कयने छलखिन। आइ दुपहर 1:30 बजे के थाई एयरवेज से इंडोनेशिया प्रस्थान कयने हुनक सहयोगी मोहन गौतम जानकारी देने छलखिन। नेपाल सम्मेलन के संबोधन करय के लेल महत्वपूर्ण भेंटघाट करत गौतम जानकारी देने छलखिन। नेपाल जेठ 9 गते नेपाल फिर्ता होबा के कार्यक्रम रहल अछि। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य डाक्टर रामशरण महत निर्वाचन के मिति घोषणा नहि कर सकनाइ सरकार के कमजोरी रहल टिप्पणी कयने छलखिन। चितवनक भरतपुर विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत नेता महत किछु दल सब आपत्ति जनौने बतौने छलखिन। सरकार आँट क कऽ अध्यादेश जारी क कऽ मिति घोषणा करऽ पर में महत जोर देने छलखिन। थ्रेशोल्ड कैम्प निकाला पर देश में अराजकता के अवस्था उत्पन्न हैत हुनक कहब छलनि। सद्भावना पार्टीक अध्यक्ष राजेन्द्र महतो संविधान सभा निर्वाचन के मिति घोषणा लगायतक 10 बुंदे मांग प्रति सरकार सुनवाई नहि केने कहैत काल्हि सँ काठमांडू में आमरण अनशन पर बैसक के घोषणा केने अछि। पत्रकार सब संग बातचीत करैत ओ सरकार जिम्मेवारी सँ पाछा हटल आरोप लगबैत आमरण अनशन पर बैसब बतौने छलखिन। निर्वाचनक मिति घोषणा, निर्वाचन क्षेत्र पुनर्निर्धारण, आयोग अविलंब गठन, नागरिकता वितरण निर्देशिका 2070 संशोधन क माय के नाम सँ समेत नागरिकता प्रदान करऽ पड़ऽ के मांग के सद्भावना पार्टी आंदोलित भेल अछि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव राष्ट्रपति चूड़े संरक्षण कार्यक्रम के विशेष ध्यान देबऽ सरकारी अधिकारी सबके आग्रह कयने छलखिन। चूड़े क्षेत्र संकट में रहल कहैत राष्ट्रपति यादव कार्यक्रम के सफल बनाबऽ संबंधित निकाय के अधिकारी सबके आग्रह कयने छलखिन। चूड़े संरक्षण के विषय में आइ राष्ट्रपति कार्यालय शीतल निवास में भेल छलफल में राष्ट्रपति यादव कार्यक्रम सफल कोना हैत ओहि में ध्यान देबऽ पड़त बतौने छलखिन। छलफल में अर्थमंत्री शंकर प्रसाद कोइराला सहित सचिव, चूड़े संरक्षण अभियान अंतर्गत के अधिकारी आ राष्ट्रपति के सलाहकार सबके सहभागिता रहल छल। नेकपा एमाले के पोलिट ब्यूरो सदस्य उर्मिला आर्याल आ चलचित्र अभिनेत्री रेखा थापा आइ औपचारिक रूप में एकीकृत नेकपा माओवादी में प्रवेश केलनि अछि। आइ भोर केन्द्रीय कार्यालय पेरिस्टाडा में आयोजना कयल गेल समारोह में अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आर्याल आ नायिका थापा के स्वागत कयने छलखिन। आर्याल एमाले में समान्तवाद आ दक्षिणपंथी विचार हावी होबय लगलाक कारणे पार्टी छोड़ऽ पड़ल बतौने छलखिन। अखिल नेपाल महिला संघ के नेतृत्व चयन प्रक्रिया सँ असंतुष्ट रहल आर्याल पार्टी के नेता सब एकलौटी निर्णय कऽ रहल आरोप समेत लगौने छलखिन। एहि सँ पहिने दोसर पोलिट ब्यूरो सदस्य रामचंद्र झा सेहो एमाले छोड़ि एकीकृत नेकपा माओवादी में प्रवेश कऽ चुकल छैक। तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। राप्रपा राजपाक महाधिवेशन बंद सत्र में नाराबाजी। सभी निर्वाचन के चहल पहल जनकपुर के राराबा में शुरू। किछु पार्टीक ब्राह्मण नेता जनता के एक बनेलनि। नेपाल परिवार दलक अध्यक्ष ढकाल के आरोप। सरकार संग वार्ता नहि करऽ के आंदोलन दलक निर्णय। सरकार निर्वाचन के मिति घोषणा कर आतुर लेग्मी के कहब आ सद्भावना अध्यक्ष महतो काल्हि से बैसता अनशन पर। एहि के संग आजुक जानकी समाचार एतय सम्पन्न हेतै। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा साहब समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि उपस्थित रहबे करब। ताधरि लेल आज्ञा साहब, नमस्कार।